आइ काल्हि सोशल मीडिया पर एक से एक गुंडा देखा जायत, गैंगस्टर। तऽ हमरा अपन गामके सेहो एकटा गुंडा देखा गेल, ओकर एक से एक फोटो वीडियो सब, ओहिपर गीत कोन लागल, काले कपड़े डाकू लग दे, मेरी पिस्तौल बोलेगी, कट्टा लेके घूमेला बाजारमे। हम कहलियै वाह बेजोड़। संजोगसँ ओकर पिताजी भेट गेला। हम कहलियै प्रणाम भैया। कहला प्रणाम। कहलियै एह अहाँके बेटाके तऽ जलवा अइ सोशल मीडिया पर, से फोटो वीडियो छै जे किछु कहैके नहि। कहला की भेल बौआ? हम कहलियै नहि ओकर देखलियै या गजबे फोटो वीडियो। तऽ कहला हमहूँ देखलियै या। बुझलियै बौआ, ई सब जे अइ ने से 200 250 ग्रामवला अहाँ जे गुंडा कहै छियै सएह गुंडा गैंगस्टर सब अइ। हम कहलियै एना किया कहै छियै भैया, बेटा अइ अहाँ? कहला बेटा अइ ताहिसँ की अछि, तऽ बागर अइ। हम कहलियै की भेल? कहला ओ जे मोटरसाइकिल देखै छियै से मायके अकच्छ कऽ देलकै, तऽ ओ जे महिला कमिटी होइए ग्रुप, ओहिमे सब पाइ उठा कऽ किस्त पर मोटरसाइकिल दिया देलकै। आ हमरा डेली परेशान करत जे पप्पा यौ 100-200 दिअ पेट्रोल लए, अकच्छ भऽ गेल छी एकरासँ। हम कहलियै भैया एना नहि कहियौ। कहला देखियौ बौआ, ई गुंडागर्दी, रंगदारी, गैंगस्टर ई सब जे होइ छै ने, ई सब पाइवला लोक, पकड़वला लोक पर नीक लगै छै, जे किछो भेबो कयल, लड़ाइ झगड़ा केस तेस, तऽ तुरन्त पाइ दऽ कऽ बेल करा लेलक या मैनेज कऽ लेलक। हमसब तऽ बुझिते छियै, मिडिल क्लास आदमी छी, लेकिन हमर बेटा ई नहि बुझै छै, बुझलियै? तऽ हम कहलियै कोनो बात नहि भैया। कहलखिन नहि नहि, अगर ई सब जेलके अन्दर तन्दर गेल या कोनो काण्डमे तऽ निकालबै नहि, सड़ि जेता ओते।